पहुंची। की भेल? हमरा भूख लागि गेल। भूख लागल त बच्चा जकाँ ना किया कहै छै भूख लागल? भौजी खाना ने देलौ अहाँके? भौजी भोरे गेलै बाजार से, अभी तक नहि एलै हँ। बुझियो, अरे सरहोजनी छल, अखन सासुर में छी त सरहोजनी हाथ के खैती ना, कन्या हाथ के सब दिन तक खाइत रहै छी। दिमाग खराब रहतै तब ने देतै भौजी, अखन तक एबे नहि केलै तऽ देतै के? तऽ अच्छा ठीक छै, चलू हमही दै छी निकाल के खाय ले अहाँके। आउ। एगो कहावत नहीं छै, एक दिन पहुना दोसर दिन जाउ ना। बुझक त 6 महीना से हमर ननद आ ननदोसी गरोसिया काट के आ हमरा एतऽ रहि रहल है। आँय, एको रत्ती लाज शरम ने दुनू प्राणी के होय है। आँय, एते दिन लोक नहिरा में रहै है, ई नहीं कि अपन घर दुआर जाओ, अपना घर दुआर में रहसू बसू। अहाँके एहने खाना बड़ चिकन लगैया ना? नहि, चहटगर लागै छै एकदम। ओ बाप रे बाप, आर दऽ दिअ? नहि नहि, बेसी नहि, एकदम एहिमे बड़ नीक लागै। गेताय गेताय, ई देखक न पहुनमा के कुत्ता नाही त हाँ डाउ क के खा रहल है। आ हमर ननद के देखक न चौकस मार के बैठ के सिया के बेना होके आ खिया रहल। हराम के रुपैया के दाना है त केना नहीं खिलेते? अपना सासुर में रसते बसते त ई धोछिया के बीमारी पकड़ लेते आ मजेदार से खा रहल है होटल में। नंदोसी जी खाना खा रहे हैं, खाइए खाइए खाइए। हाँ भौजी खाना खाइ छी। अहाँ आबि गेलियै, बैठू ना। हाँ हाँ बैसू। बढ़िया से खियाओ, बढ़िया से। कोनो चीज आने के नहि खाने वाला? कुछ लऽ लै बाजार में सब। ओ फोन कर देतियै रह ना, समोसा लऽ लेतियै रह, स्पंज वाला मिठाई लऽ लेतियै रह, आ कथी कह रसमलाई लऽ लेतियै रह। अहाँ सब गलती कऽ देलियै, फोन करबे नहि केलियै, ताहि दुआरे हम बिसरि गेलियै। तऽ मछली आ अथी नहि लियै मुर्गा? मछली मुर्गा खेबै? गे my गे my, बुझक मछली मुर्गा के कोन बात छै? अरे साँझ में जेबै हटिया पर हाँ। आ मुर्गा के मांस ला के बना के खिया देबै। मन तऽ करे है कि मचोर के आ चूल्ही में लगा देती रह। जा दाय, बाते बाते में बिसरि गेलो, बाजार गेल छलै कोन काम से अहाँके बतेबे नहि केलो। कोन काम से? की जे देखियो ना, एहिमे ई गला के हार बनबलियै है, नीक लागै छै। आ ई गला के सोना हार? के कान में का आ एगो आरो देखाबै छी। बड़ा जा सुंदर है ये देखियो जा। भौजी। ई 1 लाख के पड़लै आ ई 50,000 के। आ झुमका कतऽ रखलियै? या झुमका देखियौ, झुमका 30,000 के झुमका पड़लै। ओ हाँ। बड़ा सुंदर है सब कुछ। सुंदर है ना? हाँ। हाँ, से है। नंदोसी जी हाँ देखिए तो ई हार अच्छा लग रहा है। ये बढ़िया बढ़िया एकदम पहनेंगे तो अच्छा लगेगा ना? हाँ। अहाँ किया नहि, किया नहि? हाँ, हार छमकाबू, हाँ, मन टीका लगाओ, नथिया लगाओ, जे मन है से लिया ना, रंग बिरंग के गहना जे कहलियन बाबूजी देखथिन आ जाओ। 2 रुपैया जे हम मांगब कोनो काम के लिए से दै ले, ताहि काल में कहबै हमरा पाइए नहि यऽ। हाँ त कोनो एक दिन के कमाई के नहीं है, 10 साल शादी के भऽ गेलै, 10 साल से पैसा जमा करते करते ई हार बनेलिए है, ई कान में का बनेलिए, ई नेकलेस बनेलिए है। तऽ केकरा देखबै छियै? हमरा बेटी के। हिनका देखाबै हमरा छियै। बेटी के देखबै छी? हिनका हिनका हमरा देखबैया। आ जाउ ने राखू गन अपन घर में। देख लियो दाय, आ देख लियो नंदोसी जी, घर में रखने के लिए जा रहे हैं। देखलियै भौजी, देखलियै। हाँ देखथिन बाबूजी, एगो दूगो बुझा। 3 गो गहना है आ सबके देखा देलियन, देखा देली ना ननद जी? हाँ। अरे 3 गो रहे, 4 गो रहे, चाहे 5 गो रहे, हाँ, अहाँके गहना अहाँके काम देत के हमरा बेटी के यहाँ सुनबै छी। बाबू दाय। कुछो खाइबा? बैसा ना। पाहुन खेलहुँ? हाँ खेलखिन है। कहलियौ दाय गे। हाँ बाबू। कहलियौ कि हमर कपड़ा सब ओनाहिते गन्दा यऽ, कनि जाके कनि खींच दैते तऽ ठीक रहितै। ओ बाबू तऽ अहाँ लाते सोचऽ पड़तै। अरे तोहर कपड़ा नहि धोबे तऽ केकर धोबे हम? आँय मैल भऽ गेल, की कहै छै, हमरा तऽ ओहन बुत्ता नहि यऽ जे खींचब। अच्छा कोई बात नहीं बाबू, कतऽ बथानी पर रखला? हाँ बथानी जाइ छी पर। हम लऽ के जाके पाहुन धो दै हाँ छियै। बाबूजी। दाय के कहलियै कपड़ा खींचला, कोनो एतराज नहि ने यऽ? नहि नहि, हमरा कोनो एतराज नहि। हाँ चल ता जाय, आ, चल लेकिन- बथानी पर हम दऽ छियौ कपड़ा। हाँ चल आ, आब। आउ पाहुन। आउ ने यौ बाबू साथ आउ। बैठब। हमरे तऽ चलू बैठे ला, आउ। धोछिया कहीं के 6-7 महीना से गरसिया काट के बैठल यऽ आ सासुर जाय के नाम नहीं लै है। गे धोछी, कपड़ा धो, खाना बना, देखी आगे आगे हम तोरा साथ करे छौ की। हाली हाली बर्तन बासन सब मीज लै छी, किया तऽ घास भूसा लाबे के जाय के होइया। सवेरे सकाल घास भूसा लिएबै तब ने ठीक रहतै। आ आ बर्तन बासन मिजलही रहबै, घास फूस लेबै, कुट्टी काटि काटि के माल जाल के दे देबै खाना। सबेर सकाल खाना पीना बना लेबै ना, तऽ राति के जे लाइट कटि जाइ है तऽ बड़ा भीड़ होइत रहै खाना पीना बनाबै में। लछत्तरपुर वाली छियै ओ बामा पुरानी। बुझियौ ये बहिन, कथी करैत रहै छै भरि दिन अहाँ? बर्तने बासन करै छै, चूल्हा चौका भरि दिन करैत रहै छै। तहन बात कहै छथिन बहिन, काम काज नहि करबै तऽ के आके कऽ देतै? हमरा घरमे नौकर चाकर लागल है आँय। हिनका तऽ ननद आयल हन तऽ पूरा घर के काम काज कऽ दै छनि, हमरा के कऽ देतै आँय? अच्छा ई सब बात छोड़ू, कहलहुँ कि अहाँके घर पर कोनो काज से आयल छली है। कोन काज से कहत ना? कहलहुँ कि किछु सामान देब, रखबै अहाँ? यो कोन सामान ये बहिन? कहलियै एम्हर आउ ने हाथ धोके। अरे हो गेलै बर्तन में जा। अरे मजत रह बाद में, बर्तन बासन भरि दिन तक कामे धंधा करे के है। कहू की बात है कहू। कहलहुँ कि बड़ा यहाँ छटपटा ये बहिन, कोनो चीज रखेला तऽ रखबै? कथी कथी देथिन रखेला? कहली कि ई गहना गुड़िया अपना एतऽ राखू, पता है अहाँके? के माय, ई हार सब ये, ई कान में के ई सब बनबेलखिन हाँ? 2 लाख रुपया के गहना है। ये कहली कि बहिन, तऽ हमरा हमरा घर जे कहै में छथिन बैठो। हमरा केकरो पर विश्वास नहीं है। आइए बुझलियै? बहिन, अहाँ जे हमरा कहै छियै गहना जेवर रखेला, कहीं चोरी उरी हो जायत हमरा घर में से तब? ये अहाँके घर में जुगता के राखल रहत, आ हमरा घर में देखै छियै हमर ननद है, ननदोसी है, ससुर है, हमरा केकरो पर विश्वास नहीं है। ताहि दुआरे हम सोचलियै कि अहाँ अपना ओरिया के धऽ दियौ गहना गुड़िया, आ जहिया हमरा जरूरी पड़तै ने तहिया अहाँ से आके हम मांगि लेबै। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, हम रख दै छियनि अपना घर में। अच्छा ठीक छै। हाँ। कहलहुँ हम जा रहल छी, ठीक यऽ? तार के तार। जे माय जे माय, एते महंगा गहना हमरा घरे धो गेलै, आ कहीं चोरी उरी हो जेतै तऽ हम की करबै? नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया। बाबू दाइ हाँ, एला कपड़ा सब खींच के। आ कपड़ा खींच के ललका के देवाल जे है तै पर पसारि देलियै हन। पसारि देलक ना? हाँ जल्दी सूख जेतै, साँझ में जाके लऽ एबै। ठीक है दाइ, जा घरे जा ना। अच्छा ठीक छै बाबू। खाना हाँ पीना खा के आराम करियो। अरे की खाओ, गर्मी के महीना में खाओ के मन नहीं करत रहे। दैया गे दैया गे, सबटा गहना चोरी भऽ गेलै गे my गे my गे, के हमर गहना चोरा के लऽ गेलै गे गे दैया गे दैया गे, 2 लाख के गहना जा। चोरी भऽ गेलै गे। की भऽ गेलै भौजी के? गे my गे my आइए। गे, कते महिला सब पैसा दऽ ये भौजी। के रो बा। की भेल? ये दाई ये दाई, ये गहना हमर सबटा चोरी भऽ गेल ये। गहना चोरी भऽ गेल? यहाँ की कहै छियै ये? अहाँ के सिवा, अहाँ के से के सिवा के रहै हमरा घर में? आइ आइ हमर गहना चोरलिए हँ भौजी। आइ, आ नहीं तऽ अहाँ के साँझ चोरले होत। केहन बात बजै अरे छियै ये? केहन बात बजै छै, चुपचाप से रहू। भला अपने घर में हम किया चोरी करबै? चोरी कह के के कहै है कि हम चोरी केलिए हँ? आइ ज्यादा सफाई दे के जरूरत नहीं है। अरे भौजी गहना तऽ अहाँ खुद न रखलियै अपन गहना, हमर किया इल्जाम लगबै छी हमरा पर? हम घर में रखले छलिए, जमीन खा गेलै कि आसमान निकल गेलै गहना के। आइ 2 लाख के हमर गहना चले के, 2 लाख के हमरा गहना चाही। हम कुछ नहीं जाने चले तऽ हम घर में सबके तहस नहस कऽ देबै। जियो पाहुन, कथी के हो हल्ला भऽ रहल छै? सबटा अहीं के किरदानी या। हे, कथी के अहीं दुनू हल्ला भऽ परानी रहल? हमर गहना चोरलियै या दुनू परानी। अरे की भेल हमरा अहाँ? 2 लाख के गहना चोरा लेलक ई धचिया निर्जमिया। के चोरा लेलकै? अरे हिनकर बेटी। हमर बेटी किया चोरा के? आ हिनकर बेटी चोरलकै, हिनकर पाहुनमा बाजार देखा, खातुमा। हम या तऽ हमर गहना चोरलकै। हम तऽ छलियै दूरा पर सुतल, तऽ हम चोरी करे लागल। चोरी करके सही सब बात तऽ कहैया, कहैया। चोरी केलियै। सही तऽ कहैया। कथी सही अहाँके सामने में ने हम लऽ गेलियै पाहुन के अपना साथे। आँय, हम हमर तऽ पाहुन घर में हमरा नहि छलियै, हम बाहर गेल छलियै। हमर जमाय हमरा साथे छल, बेटी हमर गेल छल कपड़ा खींचे ला हमर। आँय, आ से देखो ना बाबू, हमर नाम अखन लगबै तऽ भौजी। देखे ला हमर बेटी, आ तब नाम किया लगा रहल छै यहाँ? तऽ एकर नाम लगबै तऽ हिनकर नाम लगबै? ई चोरी करखिन हमर गहना। कतऽ गहना? एहि के मतलब इएह छौ। गहना कतऽ? घर में देखथिन जाके। कतऽ गहना? घर में देखथिन जाके। कतऽ राखने छै? अलमारी में धैले छलियै सबटा गहना हमर चोरी भऽ गेल रे बाप रे बा। गे 2 लाख के गहना चोरी भऽ गेलै। ई धचिया के भगावे के प्लान बना लेलियै। गे मैया गे मैया गे, हमर सबटा गहना चोरी भऽ गेल गे। देखा। बाप रे चोरी बाप। भऽ गेल तऽ राखै के ठीक यहाँ के। पूरा घर में ताकलियै कतौ नहि मिललै हमरा सबके। यहाँ चोरनिया चोरी कऽ के गुप दिलार ले है। देखे ने छथिन मुँह नहि खोलै है। हमरा बेटी के नाम नहि फसायल करू, नाम नहि फसायल करू। हमर बेटी किया यहाँ के गहना चोरातिए? के गहना चोरेतै? चोरे तो है के नहीं तब चोरेतै गहना। आहे कतौ राखि देने हेबै उल्टा हाथे, ताहि दुआरे नहि भेटैया गहना। उल्टा हाथे ने माथा से धलिए, माथा से गहना धलिए, उल्टा हाथे गहना धो देलिए हम। आय हम कुछ नहीं जानै छियै, आबि दुनू प्राणी एतऽ नहि रहतै। दाइ बाबू दाइ नहीं तू घबरा, हम नहीं घबरेते बाबूजी से कहू चोरी चली के नहीं आता चोरी में फंसबै छै। एतऽ से निकले जा, चोर चकट के हम नहीं रखब अपना घर में। चलो अहाँ निकलू घर से, भागू एतऽ से, उठू। ए पकड़ू झोरा, पकड़ू हराम के रुपया, खाना खाइ छै तऽ कुछ बुझाइया। ए पकड़ू, जाओ निकलू, निकलू एतऽ से। यही तऽ पहिले गहना तऽ भेटै दियौ तब ने हमर बेटी सब जायत। हमर पर्स चेक करब तऽ चेक कऽ लिअ, जबे के जाइ छी हमर पर्स चेक करब तऽ चेक कऽ लिअ। पर्स में तू गहना रखले होबी तो की पता लगे कि सररवा से जाके बेच लेलो हमरा गहना। 1 रुपया के में यहां के गहनो बेच बाबू में बेच देला गहनो। बस कर, देखो भौजी हमरा पर कते बड़का इल्जाम लगा देलकै, ना जाने और दिन रहब त की की इल्जाम हमरा पर लागत। ऐसा निकी चले जाइ छी। हो चलू बाबू, नहीं रहब हम, जाइ छी हम। दाइ की करू तो हम त अपने व्यवस्थ छी, हम तो अपने व्यवस्थ छी। हम चोरी कर सकै छी कहियो? और वो अपने घर में हम कथी के चोरी करबै? आ से भौजी हमरा पते बड़का इल्जाम, लेकिन भौजी अखनो कहै छी अहाँ के हम अहाँ के गहना हम नहीं चोरेने छी। अहाँ के शकल देखना हमरा पसंद नहीं या, आ ई मन से कत ले जाओ, ले जाओ अपना से के एहन कसाई ले चोर बनोर के हमरा घर में कोनो जगह नहीं छै। जाइ छी बाबू। बेटी के भगा देलू ना, हमरा बेटी के भगा देलू ना। त कथी करिए, कथी करिए? चोर चोरवा बनल के हम घर में रखू? हमर 2 लाख के गहना चोरा लेलक हा, त ओकरा हम घर में रहै दू? जकर गहना चोरी भ जेतै या हमर बेटी चोरा लेतै ओकरा जाय देतै? ये जाय देतै? जब तक नहीं गहना मिलते तब तक अहाँ जरूर कोनो ने कोनो साजिश रचले छी, ताहि के कारण अहाँ साजिश रचले छियै। जमीन खा गेलै कि आसमान निकल गेलै हमर हमरा बेटी के भगबै के कोनो ने कोनो साजिश एहि मौगी के जरूर हेतै, ताहि दुआरे ई भगा देलक हमरा बेटी के। ते भगा देलक झूठे के, एकर गहना चोरी भऽ गेलै, झूठे के गहना। लोग सब कहै छै माल जाल माल जाल माल जाल पोसनाइ आसान बात है? आँय भोरे से साँझ ले माल के खियाबऽ पियाबऽ तब जाके 2 लोटा दूध होइए, तब जाके बेचे जाइ छै। तब मौगी सब कहतै कि ये ला छतर पुरानी 12 महीना खो देलियै दूध। नहिरा नहीं जान दै जाओ, हां बदनाम भ गेलू ने, हरदम जिद करैत रह। ये फूफी दाइ, हां भौजी कतऽ जाइ छियै? जेबै कतऽ, सासुर जा रहल छियै। सासुर जा रहल छियै? हाँ। आ ये पबनी तिहार के दिन में लोग अबे नहिरा, अहाँ नहिरा से सासुर जाइ छी। हाँ देखो तो दुर्गा पूजा लक्षिया मूर्ति सब बनै छै मंदिर में, आइ देखती सुनती तब न जैती। हाँ लगले दुर्गा पूजा होतै, दिवाली होतै, छठि होतै, पबनी तिहार कऽ लेती, सामा खेल का पूर्णिमा के चलि जैती। हाँ भौजी रह के मन तऽ हमरो छलै हँ, लेकिन की करू हमर भौजी के शायद हमारा तो रहन पसंद नहीं छै कि की छै नहीं छै पता नहीं। हमरा पर कते बड़का इल्जाम लगले से अहाँ के पता या? कथी भए गेलै? अहाँ कहे त हम केकरो सामान ले वाली छियै। अरे केकरो कतबो कुछो ध्यान रह, हम केकरो घर तक नहीं छूने छियै। कुमार बार छलै बेचारी, हमरा से के अगना आबै छलै, एखन 2-2 घंटा बैठे छलै आ कोनो सामान कतौ फेकल रहै छलै, कहियो बेचारी एगो छुबे नहि करलकै कोनो चीज। कथी भेलै से बौआ? हमर भौजी गहना गुड़िया कीन के ललकै 2 लाख रुपया के। हाँ आ से कहै चोरी भ गेलै, हमरा कहै अहीं लेने छी। गहना गुड़िया चोरी भ गेलै या? हाँ। गाय माय के माय, ई बामा पुराली कते चालाक है, गहना दे गेलै हमरा रखै ला आ कहै छै चोरी भ गेलै। ये दाइ ये, ये कोन गहना? हार छलै। हाँ हार छलै, झुमका छलै आ छोटका वाला एकटा नेकलेस छलै। गाय माय के माय, उ सब गहना त हमरा त रखि गेलै। हाँ तर? हाँ। हे हमरा भगवान की कहलकै से ये छतरपुराली हमरा केकरो पर विश्वास नहि, कोई चोरा लेत जे यहाँ अपना घरे रखने रहो। हम कहली कोई बात नहीं, रख दै छै तो हम रखने छियै। ये भौजी अब सारा बात हम बुझ गेलियै। उ चोरी के डर से नहीं, हमरा फंसाबे दुआरे उ गहना उठा के अहाँ के घरे धयल, कियाकि अब सारा बात हमरा समझ में आ गेलै। हमर भौजी के मन में ई छलै कि घर छोड़ के हम कखन एतऽ से निकल जियै। हम अपन भौजी खातिर हम बोझ बनि गेल छलियै, लेकिन हमरा पर जे चोरी के इल्जाम लगले हन ना, उ इल्जाम आब अहाँ हमरा माथा से हटेबे। अहाँ एते बड़का कलंक हमर माथा से अहाँ हटेबे भौजी। बुढ़वा बुढ़ौरा के कहै छलियै बेटी जमाई के नहीं राखब त ई बुढ़वा हमर भात के मजर नहीं कलकै। आइ हमर 2 लाख के गहना चोरी रहल गेल नहीं सासुर में रास बास भेल। आय कैला हमरा शोधे पर लागल छी, कैला हमरा शोधे पर लागल छी। अहाँ चलल पर निमक छिड़कै छी। दाइ कथी ला चलि एला बाबू? ई मिरचैया भौजी ने कथी ला चलि एला? हमें भौजी के गहना लौटाबै एलियै हन। गहना? हाँ, जे चोरी भगा छलै। किथाय किथाय ई गहना त हमरा छतरपुर वाली के देले छली, एकरा हाथ में केना? हां हां सबटा बात हम बुझ गेलियै। ई माटी तर में दबले छलै गहना के, आ तब अखन निकाल के ललकै ह दुर्जो गेली। दाइ समझ ना दाइ तू यहाँ बताबा ई गहना कतऽ से आनलहक तू? बाबू तोरा लगे है कि कहियो हम चोरी कर सकै छियै? नहीं बेटी, हमरा त नहीं लागैया। अरे गहना ओतै से ले लियै जतै गहना धैल छलै। अरे कत्ता धान छले गहना, गहना ई हमरा घरे धैल छले। लक्षत्रपुर वाली, लक्षत्रपुर वाली कथी? अहाँ से त कोनो लड़ाई झगड़ा नहीं है। अहाँ से कैला बजै छी, कैला बजै छी। अरे अहाँ से हमरा कोनो दुश्मनी नहीं है। नहीं बाजू, नहीं बाजू, हटू हटू। अहाँ की कहलियै कनिया? हमरा कहाँ झूठ बोल के कथी करब? हमरा साय बेटा नहीं है। ई हमरा घरे गेले कहेला से एला छतरपुर वाली कन का हमर गहना सब धो लिया। लक्षत्रपुर वाली अहाँ कथी ला मजाक करै छी? दूर जाओ, दूर जाओ, अहाँ के मजाक बाजा देलियै, बाजा देलियै, बाजा देलियै कि नहीं? हमरा घरे गेले चोर के दाढ़ी में तिलका रहतै दुआरे एकर बात चापे हे उ। 2 लाख रुपया के गहना मंगा लिए, खरीद के ले लिए या से ये कन्या अहाँ अपना घरे रख लेन त हमरा घरे से चोरी हो त हमरा किसी पर विश्वास नहीं है। मजाक करै छी आ तब जाके ई हमरा देले, हम रख देलियै। आ से केहन झूठी फूस है। अहाँ त एक नंबर के चुप हो बाबू, जे गहना अपने राखले दोसर के अंगना में वही गहना के चोरी के इल्जाम में हमरा फंसा देलके। कहत नीक बात है ये बमा पुरानी कैसन हो गेली? आ हमरा बेइज्जत के घर से निकाल देलक। ननद के है ना देखो का बेलगा देली अगना से चोरी के नाम लगा के। अहाँ जे अपना नहिरा जबै आ यहाँ के भौजाई एहन करत अहाँ के साथ, अहाँ के मन केहन होय? आ 2 वक्त के रोटी हमर बेटी जमा खाइ छल, उहा बहुते पहाड़ भ गेल अहाँ के। उहा पहाड़ भ गेलियै। हां हां चोरी के इल्जाम लगलियै। चुप हो अहाँ, चोरी के इल्जाम कथी के साथी में लगाबियै? बाबू अहाँ त पर घर के बेटी छी, हमरा पूरा विश्वास छल अपना बेटी पर कि हमर बेटी आइ तरी कोनो खर नहीं चोरेलक आ गहना एकर केना चोरा लेतै? तब ना हमने कोनो बात बाजलहुँ। अहाँके हमरा बेटी के घर से बेलबैये के छल, कहितू सुहरदे मन से कि बेटी के ई कहथुन जाइ ले सासुर। सही बात ये भौजी, हम भेज दै छी। अब भारी छलहुँ हम अहाँ खातिर त कहि देती, अरे न्यून रोटी खाती अपना घर पर जाकर रहती हम, लेकिन अते बड़का चोरी के देखते फोफी दाई के चलल जाय त ई त भंडा त नहीं फुरते बेचारी त चल जाती चोरी के अथी होका। जे भेल से बहुत भेल, अब हम एक पल नहीं रहब। नहीं दाई, जे दुख सुख काट के होते अपन सासुरे में रहब, अब नहीं हराबे के हम नामो नहीं लेब। हां दाई जाओ, नहीं बाजा दाई, एहन बात नहीं बाजा। सही कहै छी हम। जे हमरा मरला के बाद तू नहीं याद से भसाई, लेकिन जब तक हम जिंदा छिया तब तक कम से कम आबा भाई भौजाई के घर पर नहीं है, नहीं रहा नहीं है लिया अपन गहना। तोरा कहियो भेंट घाट करे के होता त हमरा होता आबि जिहा बाबू, हमेशा स्वागत करब, लेकिन हम अत नहीं अब। दाई दाई कहलो कि हमरा से बहुते बड़ा गलती भ गेलै, हमरा माफ कर दिया। अरे अहाँ के साथ बहुत अत्याचार कैली, अरे ताहि दुआरे कहलो कि पाहुन हमरा माफ कर दिया। अरे अहाँ 6-7 महीना से एतऽ रहि रहल छलियै ने, तऽ हमरा पर खटकै छल अहाँ दुनू, आ हम सोचलियै कि अहाँके सर्दे मन से बोलब तऽ अहाँ नहीं जेबै, ताहि दुआरे हमरा गहना खरीद के देलियै और अहाँ पर गलत इंजाम लगेलियै। आइए भौजी, अहीं कहियो तऽ ई घर खाली अहीं के छै, हमर नहीं छै, हमर बाप नहीं है ये। आँय लेकिन तैयो आइ तक हम कुछ नहीं कहली, लेकिन कोई बात नहीं, जते मानदान के लिए जते खातिरदार के लिए अहाँ बहुत केली, अब और नहीं चलै छी हम, चलै छी बाबू। बाबूजी कहलियनि माफ कर देथिन। हां खबरदार, हट के रहू, हमरा से गलती भ गेल, हट के रहू। अहाँ के कथी माफ कर देत? अहाँ एखन पुतौ त केकरो नहीं दे बेटी दुनिया के रिश्ता हाथ तोड़ देलहुँ। आई तेते बड़का गलती केलहुँ अहाँ। आइए एक भौजाई एहन होइ छै कि ननद के तेना कऽ के नहि घर में रखलक, ननद ननदोसी के तेना कऽ के नहि मानदान केलक, आँय कि पड़ोसियो सब देखलक तऽ कहलक हँ भौजाई होइके चाही तऽ एहन, आओर अहाँ एहन भौजाई ककरो नहि दैके चाही, आँय जे एक ननद ननदोसी के साथ एहि तरह के व्यवहार करे। बाबूजी हम माने छियै कि हमर गलती है, लेकिन एक बेर तो भगवानो माफ कर दे है। हाँ चल जाओ अतः से, अतः से चल जाओ, हमरा नजर के सामने से चल जाओ। ठीक छै, जाइ छी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन केहन भौजाइ होइ छै। ननद ननदोसी आयत तऽ ओकरा देखे नहि चाहत, गलत तरहके व्यवहार करत। हाँ, लेकिन एना नहि करैके चाही। अरे कहै नहि छै अतिथि देवो भव। अरे कुटुम्ब आयल, कुटुम्बके मान सम्मान नहि करबै, स्वागत नहि करबै, एहि तरहके व्यवहार करबै तऽ ई गलते छै ने यौ। हाँ, आइ देखियौ हमर बेटी कते आस और विश्वास के साथ आयल छलै अपन नैहरा। हाँ, कहलक जायब नैहरामे तऽ सुख के रोटी खायब, आ सुख के रोटी की खेतै? और देखियौ ओकर भौजाइ ओकरा साथे की केलकै। हाँ, चोरीके इल्जाममे फंसा देलकै। एना करैके चाही? एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर पुतोहु केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।